मूड़न छियै यौ, जग मूड़न छियै। दियौ गाममे जाको हकार यौ, दियौ गाममे जाको हकार, सात्विक के मूड़न छियै। नमस्कार, प्रणाम सब गोटे के। और बताबी जे 20 फरवरी 2026 के आबि रहल छी हमसब विष्णुपुर सकतपुर थाना, जिला दरभंगा, श्री कुमार मिश्रा जी के सुपुत्र के मुंडन के शुभ उपलक्ष्य में। बहुत बहुत आभार समस्त ग्रामवासी के और समस्त कुटुम्बगण के जे अपने सब आबि के बौआ के आशीर्वाद दियौ। और तहिना बहुत बहुत आभार कुमार बाबू के जे एते सुन्दर भव्य सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन दिन वा राति में रखने छथिन। हमसब राति में पहुँच रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।